गई माय गे माय गे फोफी गे। की? एक दिया। की हाल समाचार छौ? हमर ठीक छै, तू अपन कही। हमरो ठीक छै। आइ के तू नैहरे में छी? हम तऽ एतऽ रहै छियौ, आ तू जहिया से शादी बियाह कैलही कहियो तऽ नजरो नहि एलही गाँव में। आगे आबे के मन नहीं तोरा करै छ? एहन बात नहीं है, लोग सासुर में रहे है तो सबके ख्याल रखे पड़े है ना। अब सास ससुर सब गोटे घर में, अब सबके मंजूरी से ना आवे है लोग नहीं। हाँ, पूरा घर उठा के माथा पर धो लिया। हमरा देखै छी, हम तऽ एको महीना नहीं रहै छी अपना सासुर, हम एतै रहै छी। हाँ, हम ओतऽ नहीं रहै छियै। अच्छा, तोर सास ससुर ने कुछो कहे ता? कुछो नहीं कहै छै। आइ गे, तऽ एते दिन पर अइबो कैले तऽ अपना घर ला के लिए कने एलियै, ओइसे हम जीजाजी से मजाक करते कते नीक लगते के गे। आइ अपना ससुर के संगे एलियै। हे, हम ससुर थोड़े लगबै, हम बोर लगबै एकर। गे दैया, गे दैया, अहाँ फोफी के बोर छियै? गै my, गे my, फोफी तऽ कुमार में कहै छलै हन हम स्मार्ट लड़का से बियाह करबै, ऐसन ऐसन से हम बियाह कऽ लेबै, हम एहन ओहन लड़की छियै। आ गै दैया, गे दैया, ई तऽ हमरा बुझाइ छै हमरा बाबा के तुरिया के है। चलै छियौ, बाद में मिलबो, ठीक छै? गे फोफी, एगो बात कहियौ? हाँ। तू जे हमरा कहै छली करी किया छै, एहन छै ओहन छै, तोर घर तऽ केहन मेहन मिलतौ, आ देख ले हमर घर ला हीरो ऐसन है, हीरो ऐसन, आ सूरत में रहै छै, हीरा के घसाई करै छै आ मार रुपया पैसा कमाइ छै, तै तऽ देखै छियै हम झाड़ि कऽ चलै छियै। हाँ, आ इएह ने बुढ़बा बोर पर तऽ हम तऽ एको रत्ती नहि रहितियै। अच्छा ठीक हौ, जो तू घरे, घरे आके भेंट करै छियौ। चुपचाप चलिए। गे my, गे my, केहन फोफी है से बुढ़बा बोर के झेल रहल है, हम सब तऽ 5 मिनट नहीं झेलबै है बुढ़बा बोर के। अरे ससुरा में दू सैया लोग बा, नहीं राम्या हो सैया या, अरे नहीं राम्या हो सैया या, केहन फूटल हमर किस्मत बुढ़बा बर मिलल ना, केहन फूटल हमर किस्मत बुढ़बा बर मिलल ना, हो विधाता किस्मत जरल केहन घर मिलल ना। हमर तऽ किस्मत सही में फूटल छल जे एहन बुढ़बा से बियाह भेलै। पता नहीं हमर मियाँ के आँखि में कथी भेल रहे, कोन बीमारी भेल रहे, रतौनी की दिनौनी, जे एहन बुढ़बा से हमर बियाह करवा देल। ससुरा में से लोग दूसैत रहैया, ठेसैत रहैया, नहिरा जाय एकरा साथे अबै छी तऽ सब देख देख के हंसैत रहैया कि केहन है फोफी, केना के बुढ़बा जरे बियाह करलकै। लेकिन हम अपना मर्जी से थोड़ी केलियै। आँय, ई तऽ हमर मियाँ हमरा गला में घेघ बान्हि देलक। अपन बेटा ला अते सोचे है, राजपाट लगावे है, घर पर घर बनावे, महल अटारी बनावे, टाइल्स मार्बल लगावे है, आ हमरा ई बुढ़वा से बियाह कऽ देलक। आइ जाइ छियै, नहीं 10 गो गारि देली, नहीं हम ई मर्दवा के छोड़ली तऽ फेर कहत मताइरे के, नहीं हम एते बात नहीं कहबै, एते नहीं बात कहबै कि हानि से दोसर बियाह हमर करबैते। लगा दो आग पानी में जवानी इसी को कहते हैं, लुटा दो बाप की दौलत फुटानी इसी को कहते हैं। ओ चुनल तू फोफी तू कहाँ जाय छी रे? अरे जा रहे हैं दोस्त सबके साथ पार्टी करेंगे, मुर्गा पार्टी। ओ दोस्त सबके साथे मुर्गा पार्टी की करेला? बुढ़वा जीजा और सब बढ़िया? की बढ़िया रहते हैं, अपने डांट टूट गेला सब के बाइक पर चलै छी। दूध तोरी भला के नहीं तन, अरे मर जाब से नहीं हैत। हाँ रे चुनलाल, मुंह बंद कर, तो अपन मुंह बंद कर। अरे मुंह के बंद करिए। हाँ ये बुढ़वा भेलो, अब ई पाकल आम छौ, कखन टपक जेतौ के देखलको हन। हाँ हो, के तू की देखलको? चाहै छी, जिंदगी भर साथ निभेतौ तोरा? तू चुपचाप रह, अपन बकवास बंद कर। माइक दे रे। अरे मैं अंगने में हो जो अपन अंगने में है। जा रहे हैं मुर्गा पार्टी करने के लिए जो, दोस्त जो, सबके साथ। जो जो सुधरल बाप के बिगड़ल बेटा, जतबे बाप हमर सुधरल छल ततबे तू बिगड़ गेले, ततबे बिगड़ गेले, लेकिन एहिमे तोहर कोई गलती नहीं हो, सारा का सारा गलती हमर मियाँ के है। सर पर जे चढ़ा के रखने हो तोरा मतार, आइ जाय देना कनी पहिले। चलो। काली मिस्त्री साहब, कते लेट अहाँ काज कर रहल छियै? कहलहुँ कि जल्दी जल्दी ईटा बिछा के जल्दी जल्दी ढलैया कऽ दियौ ने, अगला महीना में अपन बेटा के बियाह शादी करबै, जल्दी से जल्दी कंप्लीट घर बनै तऽ ठीक ने रहतै? भऽ जेतै 2-4 दिन में। हाँ, ताहि दुआरे कहै छी काम बढ़िया से करियौ, कतौ कोनो काज नहीं छूटे के चाही, बढ़िया तरह काज कऽ दियौ कि बाद में अहाँके उपराग नहि दू हम। बढ़िया जकाँ घर द्वार बना दियौ ताकि एहिमे बेटा आ माय दुनू शौक से रहतै ना, आ पुतोह बेटा के बियाह करतै तऽ ना। किया एना बाजै छी दाइ? गोर लागै छी सासुमा। आ खुशी रहथिन, खुशी रहथिन। कहलियनि ठीक छथिन ना? हाँ ठीक छै। हाँ के ओकर छोड़, पहिले हमर सुन ना। आँय, बड चिकन बेटा ला महल बना रहल छै गाय महल गेतैया अरे गेतैया दाय। टाइल्स मार्बल लगा लगा क आय आ हमरा कत खाता में फसाएले तू आय कत खाता में फसाएले गेतैया गेतैया बाजै छै बैसो तऽ पाहुन बैसो केना के बैठो मन त करे के तोरा हो गला दाब के मार दीती मार दीती गला दाब कथी भेलो गे किया तमसाइ छियै केना बुढ़वा मर्दवा से हमर बियाह कर देले जक लगे जना एक दू साल ले अपने मर जेतै टिंगा भीतर फूल बढ़िया जेतै तकरा से हमर बियाह क के कोन देश में ने कोन देश में भेज देले नैहरा दूसरे सब गोटे सासुर दूसरे अखने जइया पर छलियै टेम्पू पर से जा उतरलियै ते हमरा कते देख के हंस लगल लोग सब कते देख के हंस के लगल देख के तोरा हंसै हो बाज ना तकरा हम मुंह नोच लेबै गे मुंह नोचबिही कथी के मुंह नोचबिही आइ के देखबे देख के हंसबे ने करता कत हम जोर जुआन आ कत ई बुढ़वा बुढ़ौरा आँ? दाय हमरा एगो लड़का नहीं मिला अगर नहीं रहू शादी बियाह करे के क्षमता त किया नहीं भसा के मार देले सुन हम हमरो बात त सुन हम बेटा ला कोठा बना रहल छै कोठा गे, ना किया कोठा हाँ, देख के बेटा के जोड़ै बियाह करबे भरि जिंदगी जते बाबू कमा के रखलकै सबटा पैसा तो घर दुआर में लगबै जे छै बाबू ताकि किया हमर कमा बेटा के देतै हमरा इंदिरा आवास पैसा मिललै ना से पैसा के घर बना तोहर रहल बाबू हो बैठल इंदिरा आवास में ना हमर नाना से हमरा एते पैसा दे तू आइस मार्बल लगबै छै ना दाय पहले के समय अलग छलै आब के समय अलग है आँय? अरे पाइ कौड़ी धीरे धीरे भेलै तऽ घर दुआर बनेलियै सासू माँ हाँ पाहुन अहाँके बेटी हरदम हमरा बुढ़बा बुढ़बा कहै दिया हमरा मोनमे तेख लागैया कि नहि अरे हमर दाय के बात के किया ई बुरा मानै छथिन आ बजिए दहे तऽ की करथिन कहलियै हिनकर घरवाली छन कोनो चीज मिलाइए जुला के ना करथिन अगर दूगो बाते बाजि दै छनि तऽ बर्दाश्त कऽ के रहथिन हमरा दाय के नहि कुछो कहथिन कहलियै दाय हमरा तो कुछ नहीं कर कुछ नहीं कर हाँ गे एक तो उम्र भऽ गेलै ने मन से कमा खटा के लबै है केना केना के घर में जियै छी से हमही बुझै छी एम्हर कहलियौ पाइ कौड़ीके दिक्कत हौ तऽ तू हमरा कह हम तोरा पाइ कौड़ी देबो आ एना बाजै छही पाहुन सुनि लेतै तऽ हुनका मोनमे दुख भऽ जेतै ने एना नहि बाजल कर दुख भऽ जेतै एना नहि बजियै अगे तू कहि दऽ एते महंगाई के जमाना में ओ आटा चक्की चला के कथी दिन जेतै अब जेहो आटा चक्की पर आबै छलै लोक सब गहूम पिसबै ला आँय सेहो नहि अबै हिया कियाकि गाँव घर में कते लोक आटा चक्की वाला मिल बैसा लेलकै अच्छा तू नहि हल्ला गिल्ला कर हम तोरा पाइ दै छौ लाबै छौ पाइ घरमे से कते बाजि गेलै हन हमरा दवाइ खाइके छलै ने बीपी वाला बज्जर खसुआ बीपी परसेंट मर जो ना तू मर जो ना हैं मन तो करी हना के ठोटी दबा दू एक दिन जना बीपी के गोटी नहीं खेते जरा मर जेतै मर जेतै नहीं ते बीपी के गोटी खेते बीपी के गोटी सुसुमे पानि कनि लेब कनि अखने बड़का गरम दै छै कऽ के पानि हम पानि गलगला करतै ले दाइ पाइ चुकता के राखि ले अगर भाय जे देखतौ तऽ हमरे पर खिसियतौ कते पैसा ह 10,000 रुपैआ हो कोनो बिजनेस होतो तऽ पहुन माँ के खोलि दियही आ जहाँ तऽ रोजी रोटी कमैथुन पाहुन सही बात कहै छी मुझे कचरी के दोकान खोलि देबै आ सबसँ चिक्कन कहलहुँ जे तोरा मनमे होतो से तू करिहे लेकिन पैसा चोरा के रख ले कहलियै दाइ गे जे साड़ी हम देने छलियै सएह साड़ी पहिरले छी हँ वएह साड़ी छै ओकरा छै ओते क्षमता से कीन देतै हमर दोसर साड़ी अच्छा नहि हो साड़ी नहि। अच्छा, नहि हल्ला चिल्ला कर हम तोरा दै छौ ला के दूगो साड़ी पहिरिए आबै छौ साड़ी लऽ के कते चीज हम नहीं हरे सब मम्मी कते चीज लड़की के कते सपना रहे कि शादी ब्याह कऽ के सासुर जायब घरवला एहन रहत हीरो रहत ओकरा साथे घूमब फिरब ऐश मौज करब लेकिन हमर सारा सपना में तऽ आगि लागि गेलै सा कई प्यारा कई मस गे डार्लिंग और सब बढ़िया दिमाग उमाग नहीं ठीक हो आँय? पागल हो गेले हाँ पैदल खसुआ नहीं तन कुमार छले तैयो तोहरा पीछे पीछे घूमे छले और शादी ब्याह गेले तैयो तो हमर पीछा नहीं छोड़े छे आँय? तोरे चक्कर में ना हमर बाबू बड़ा मैट्रिक तक नहीं कर देलक आ और बियाह शादी कर देलक पैदल खसुआ नहीं गे तन डार्लिंग तोरा तऽ हम रे? कहने छलियो कि तू हाँ। हमरे से बियाह कऽ ले किया लेकिन तू हमरा छोड़ के आ दोसर मर्दाबा से कऽ लेला बियाह हटले कहाँ ते इतना टाइम निंगरा टिंगरा बांध भी रहा आ हमर घर लाके देखै छी सूरत में रहे सूरत में हीरा के घसाई करे छे आ मार रुपया कमाई छे हम ऐस मज कर ले छे तोरा से जे बियाह करती तो जिंदगी और पता देते बाटी लेके भीख मांग रहल छी गे तोहर श्याम घसै छौ हीरा आ हम बेचबो जीरा चल ना अखन तो सेटिंग कऽ ले ना सेटिंग हमरा से करबै से बढ़िया जो बहिन आयल हो बहिन से सेटिंग कऽ लीही ए हाँ। तू संभाल के बाजो डार्लिंग कहि अखन देलियै तो ना हम मौका दे तू रहे हमर हैं। सहेली के भाई नहीं रहती ना तो तोरा हम कहिया ने गर्दा छोड़ा रहल छौ बज्जर अरे शुक्र मनाओ कि तुम इस गांव के हो अगर दूसरा गांव के रहते तो हम छोड़ते नहीं। अपना बारे में सोच, कुत्ता कमीना नहीं तो हरामजादा। गोर लागै छै माय। खुशी रह, खुशी रह। दाय जइए जुगता के पाहुन, जुगता के जाब पहुंचा त फोन करब। ठीक की छै, ठीक छै। और या के चल। गोर लागै छी साउस माँ। अच्छा, आशीर्वाद हमर अहाँ के साथे रहत। जा और या के जा और या के। आगे जाइ छी गे। तऽ की करू तऽ? अरे बा, आगे हम एलियै हन, कहलियै आज जाइ छी कनि बतियेबै आ तू निकलल जा रहल तोरा छह। पार्टी से फुर्सत भऽ गेलौ से? ई के देलकौ साड़ी गे? मारि देलकौ। मारबै। आगे तू एकरा साड़ी ताड़ी देलही हन? एहि मोटा में कथी सब? ई मोटा में ए, नहि बहु कुछो है। साड़ी, हट। मारब हम। ए, साला साड़ी। किया खोल खाल करै छी? एहिमे की सब देली गे? एहि मोटा में की सब देली गे? कहाँ कुछो देली? तोरा से कोन मतलब रे? अरे मतलब केना नहि तोरे रहतै? माय हमर माय हां। अरे तोहर में जल छल्लो कहिया जया कुमार छली तू। ओ। हाँ, आब तोरा शादी शुदा भगला, आब सासुर में आब बड़ा हबे। हाँ, कि एतऽ के लोभ करै छली? ना ना, तोरा ला घर द्वार बनबो तऽ बहुत छै ना, या हमरा कोन से घर छै आब? पाहुन कहली कि ई तऽ मोटा में भाई बहिन खरखरा झगड़ा रहल छै। करे है तऽ मन में दुख नहि करब। बचपनो में एनाही दुनू लड़ै छलै। किया उघार? अरे तोरी के रौ बा, आगे थारी लोटा माटी एना ओकर में तऽ हम मीट सब बनबै छलहुँ, मुर्गा सब बनबै छलहुँ। किया तू उझाल से फुझाल तू ओकरा कही ना? हां, देलकै या तऽ तू की करबिही? वही हम भागला कि नहि भागला? आँय, भागला कि नहि? एतऽ से भागला नहि तऽ एके ईंटा में कपारे फोड़ दौ। बौआ रे, रे, जा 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 जा। बहुमे से हम की वाला बहुमे से रे छोरा रे, छोरा रे। हट के रहिए, हट के रहिए। तोरे बाप के हां, हमर बाप के नहीं हां। कहली कि साला साहब जे गर्दन पकड़लक ह तऽ ओहिके बुरा नहि मानब, ओकर आदत है शुरुए से लड़ाई झगड़ा करे के। की केना ना बुरा मानू? नहि बुरा मानो, नहि बुरा तू बलगोरी कर ले ना हट, तऽ छियौ। हट। आधा का बांट लेबो रे। कथी का बांट? आधा का ग्रिल छोड़वा लेबो। रे, खाली छोड़ा के नखरा के मारे लगा गए गए गए। ई बुढ़िया रे बच्चा खसुआ। ई बुढ़िया संग बच्चा तू किया मारे? मार बढ़ाओ, एकरे मार बढ़ाओ। बेटी के बर्तन बासन देबे गे। तू काला बता। किया लऽ जात हमरा घर के सामान? किया लऽ जात हमरा घर के सामान? किया लऽ जात? तोर कथी के? तोर बाप के हो गे? तोर बाप के हो? कहलियो बहिन के जे बुढ़वा बोर कऽ देलियो, ओकरा दुख तकलीफ होइ है तऽ ओ कतऽ जेतै कहै ला? माय के ना कहतै आ माय ना ओकर दर्द समझतै, तें ना ओकरा नहि छलै। अरे बुढ़वा बर रहे चाहे बेमरिया रहे चाहे टीवी पर टेंट वाला रहे, हमरा वैसे कोई न मतलब नहीं। ऐसा बात नहीं है। धूम सुरा ला तऽ धूम सुर नहि तू देबही। सामान लऽ आबै छै, सामान के जे छै ला। अय्या भाई। भाजी एकरा यहाँ घुस। हे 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 हे। अरे रुक। नहीं भाई, दिलाओ ना। अरे रुक। ये को खून अरे कहिए दे। हे, रुकू ने। दुनू भाई बहिन लड़ाई कथी ला करै छै? आयो भाईजी, अहे कहियो तऽ एकरा शादी बियाह कऽ देलकै तऽ ई अपना घर में नहीं रहते, सासुर में नहीं रहते। किया? बुढ़वा बर रहे चाहे टिबियाहा वाला रहे चाहे। यो बौआ, की कहू, ओहि समय में हमरा पाइ कौड़ी नहि छलै तऽ बेटी के हम गरीब घर में बियाह शादी कऽ देलियै। आब हमर बेटी कोनो बात जे हमरा कहतै, ओकरा दुख तकलीफ होतै तऽ हम कनी मदद नहि कर देबै? करबै नहि। बेटा ला हम एते कऽ देलियै आ टाइल्स मार्बल देखियौ, घर दुआर में लगा। अरे जाहि हिसाब से लड़की छै ओहि हिसाब से तऽ एको पाई के लड़का नहि छै। खैर, आब अपन अपन किस्मत होइ छै। माय बाप तऽ सोचै छै जे नीके घर करी, आब अपन किस्मतो होइ छै। लेकिन चुना लाल, अगर तोहर माय कनी मदते करै छौ तोरा बहिन के तऽ ओहि लेल तोरा किया एते एतराज छौ? एतराज केना नहि हैत? एतराज केना नहि हैत? ई अपना बेटी के एहि घर से सामान उठा उठा के अपना बेटी के घर में दे, हाँ? अरे भाई, कनी मदते कऽ देलकै तऽ कहै छै कि नहि जे घी हरेले तऽ कतऽ तऽ दाइले मे ने। तऽ आब ताहि तऽ दुआरे कनी मदते अगर कऽ आब तऽ देलकै। भाईजी हमरा सक्को भऽ रहल यऽ। 10,000 रुपैआ परसू देलियै, उ रखने या कि नहि रखने? हमरा ला है उ, हमरा ला देलकै हमरा। तोरा देलकौ? हां, देलकै। पाइ। आ ज्यादा बकचोदी कर ले ना तऽ हम कह दै छियै, बात कमा लेबो रे छोरा। पाइ लत। बात कमा लेबो। देखो बौआ, देखो माय के मारै। अहाँ अपने सन केने मारि देबौ छियै। तोरा। एकलौता बेटा वाला खूब सबके बाजबै, इएह हाल होइ छै। नहि भाईजी, एगो बेटा छलै, धऽ कऽ बौआ बौआ कऽ कऽ एकरा पाइ दै छलियै दारू पियै लए, आइ बहसि गेल तऽ आइ अहींके ने गारि मारि देत। रे छोरा, इम्हर आ। बड्ड कुदकै छै तू, पहिले इम्हर आ। नहि नहि, एकरा मारि देबै, खून कऽ देबै एकरा हम। चुप ने रे। कहलियौ कि तोहर एहने बहिन छौ जे तोरा बकैस रहलौ हन। अखन जे छै, अखन जे कोन नया नियम चललै हन से पता छौ तोरा? कोन नियम? नया कानून एलै हन कि आब जे छै से पहिले रहै मुस्लिम मे, आब हिंदुओ में भऽ गेलै हन जे जे जमीन जथा जे भी चीज छै ने, अच्छा। ओहिमे आधा हिस्सा बहिनो के हेतै। बहिन के? हाँ, यानी बेटियो के आधा हिस्सा हेतै आब ओहिमे। है। तब तोरा पते नहि छौ। सही में? अखन ओकरा नहि पता छै ई सब बारे में, आ ई जे बुझि जेतै जे एहिमे आधा हमरो हिस्सा हैत, तब तऽ बौआ ओ सब लेना देना ई घर में से आधा लऽ कऽ चलि जेतौ जे छै से ओ। ताहि दुआरे जे 10,000 रुपैआ लऽ कऽ या कोनो सामाने दऽ कऽ जे लऽ जा रहलहुँ हन, लऽ जा दही। बुझही जे भागवला छै जे बकैस रहलहुँ हन बहिन। गाँवमे जाकऽ देखी गऽ कए गो के बहिन सब ओकर एलै हन आ आधा आधा फाँट बाँटि कऽ लऽ गेलै हन ओकरा। हे, तऽ एना नहि होइ देबै हम तऽ। नहि होइ नहि देबै, नहि एहि लए लड़ाइ झगड़ा नहि। आब प्यारसँ मना ले, बात चेंज कऽ दे, गिरगिट जकाँ रंग बदलि दे। सही बात। ई बात अखन ओकरा नहि पता छै तें तोरा बकैस रहलहुँ हन, नहि तऽ जर जमीन घर घरारी हर चीज में, यानी तोहर बाबू के जते छौ ने संपत्ति, ताहिमे आधा हिस्सा तोहर बहिनो के छौ। तू भाय, तू दू भाय बहिन छही। हाँ हाँ। तऽ ताहि दुआरे दुनू के आधा आधा हेतै संपत्ति। अरे तोरी, जो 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 बात घुमा दे, नहि होइत। घुमा दे। झोरा में रख पड़तौ। बहिन, अरे तीन में आ गई, ऊपरो दऽ दी, ऊपरो दऽ दी बहिन। कहलियौ कॉपी आब जे छै ओनाहिते भए पीने रहै छै, नशा में बाजि देलकै। अरे। बुझलियै, बात के बुरा नहि एकटा मानबै। घीओ दऽ दै छी। दऽ दऽ, दऽ दऽ, दऽ दऽ। यौ भाईजी, हमरा तऽ किछु नहि बुझा रहल है, बात दोसर कुछ छै। हाँ। अरे बात किछु नहि छै। सुबह के भूला अगर शाम के घर आबि जाय तऽ ओकरा भूला नहि कहै छै कि दिन के परबा चलि जाइ छै नहिते टहलऽ लए, लेकिन साँझ के घोसला में आबै छै, सएह छै। एकर दिमाग टहलऽ लए चलि गेल छलै हन, ओ दू पैक जे मारलकै ने उएह में डोलऽ लगलै की। गोर लागै छै दाइ। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद हमरा नहि, धन्यवाद हमरा नहि, शिकायत तऽ अहाँ से यऽ कि सब परवरिश के नतीजा यऽ। एगो बेटा रहतै तऽ की करतै लोक, ओकरा बहसा देतै? नहि, नहि। धऽ कऽ अहाँ पाइ कौड़ी देलियै, धऽ कऽ अहाँ बहसा देलियै, नहि पढ़ेलियै नहि लिखेलियै। सही बात कहलियै। बेटा लए एते सोचलियै, सब संपत्ति सब पाइ बचा कऽ रखलियै, आ बेटी नहि छै ओकर। से हैं? तऽ गलती कऽ देलियै जे हम समय देखलियै तेहन बेटी के समय बियाह शादी कऽ नहि देलियै। अहाँ चालाकी केलियै, अहाँ सब पाइ दाबि कऽ रखलियै कि हम बेटा लए जे छै से राखै छी दाबि कऽ, बेटा के घर दुआरि बना, बेटी के जे छै से ओहि गाँव में जाकऽ बुढ़वा से बियाह कऽ सही देलियै। बात कहलियै बौआ यौ। लेकिन बेटी अगर चाहत तऽ सब संपत्ति में आधा तुरंत हिस्सा बांटि कोइ लेत। माय गे। नया नियम चललै हन, आँय। अखन बेटियो के जे छै से आधा संपत्ति के संपत्ति में हिस्सा होइ छै। तऽ अच्छा। ताहि दुआरे हम चूना लाल के समझलियै तब बैक भेलै हन। हँ। चुपचाप बेटी के अपन भेजू केनाहितो अच्छा, कऽ। ठीक छै। जाउ। ठीक छै, ठीक छै। दाइ आबै जाइत रही हो। ठीक छै, ठीक छै, जाउ। पाहुन, की हाल समाचार? ठीक ए छै, अहाँके ठीक तऽ छै। देखबे नहि केलहुँ। आटा चक्की चलैया? कनी मनी चलै छै, एते आ नहि। कते भरि दिन में गहूँम पीस लै छियै? भरि दिन में 1 क्विंटल पीस लै छी। 1 क्विंटल पीस लै छी। आइ ओ चुम्हैत केना हेबै यौ गहूँम जब ढारैत हेबै तब? सीढ़ी लगा के चुमै। सीढ़ी लगा कऽ? नहि नहि, ठीक छै, केनाहितो को जीबू, फाटल पुरान के सीबू, बुझलहुँ? जाउ। जीजा, जाउ। गोर लगै छी। आब हम फेर आयब। जूता के जइया के। जाउ, जूता के जाउ। और कुछ लेबा बहिन? हाँ, नीके रह, नीके। चश्मा हिनका जे छै से बनवा दही, फूटल बुझाइ छौ शीशा। ऊपर जाउ। के कुत्ता फोड़ देने रहे। ओ जा चल, जा, जा, जा। जूता के जा दाइ हम। चुना लाल, चल जे आइ बचि गेलै, हम तोरा बुद्धि बता देलियौ, आ नहि अगर बतैतियौ तऽ बुझा जैतो जे चलि जैतो सही इहो बात। संपत्ति। गेल महिसिया थाना पानी। पुलिस में जैतो आ पता लगितो सब लोटिया गायब। बुझी हम धुमसुर हेते बीसे। जाउ जाउ। जाउ, सामान लै छियै काकी तऽ दऽ देल करियौ, नहि तऽ दोबारा सामान बिसरि नहि गेल देब। छलियै, की कहै चलै छियै, छी हम। मिस्त्री आरमे जाउ ध्यान जाउ बिसरि भाईजी गेलै। जाउ। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, ओ तऽ सही समय पर हम बैक भऽ गेलहुँ तेँ ने, नहि तऽ आइ की से की भऽ जैतै। हँ, बुझियौ सरकार केहन कानून नियम लागू कऽ देलकै। पहिले छलै मुस्लिममे जे बहिनोके आधाके हिस्सा होइ छै जमीन जथामे, आब हिन्दुओमे कऽ देलकै, जमीन जथामे आधाके हिस्सा बहिनके दऽ देलकै। हँ, ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी, बहिन से सोचि समझिके उलझब, नहि तऽ फेरामे पड़ि जायब।